आब होनीके के टालि सकै छै? जे भऽ गेलै से भऽ गेलै। हँ, आब होनीके के टालि सकै छै? आब तऽ सेंचुरियो मारि गेल ने। कते नीक चलै छलै पिछला महीना तक, पर भेलै केना? राजवीर कहै छलै कल पर शैम्पू छलै, ओहि पर पैर रखलकै, पिछड़ि कऽ गिर पड़लै हमर मामा। शैम्पू पर? ओकरा घरमे तऽ सब टकला छै। हँ, वएह तऽ हमर लहसुन मामा। लहसुन मामा, सब ओकरा प्यारसँ लहसुन बजाबै छलै। अरे लहसुन, कतऽसँ आबि रहल छह? अरे लहसुन, कतऽ जा रहल छह? हमरा अपना कन्हा पर बैसा कऽ मेला देखाबै लए लऽ जाइ छलै लहसुन मामा। हट्टा कट्टा छलै, कन्हा पर बैसा कऽ। जहन ओ छोट छलै तखुनका बात कऽ रहल छी। लहसुन मामा, लहसुन मामा लेकिन अपन सबटा खेत बाड़ी अपना बच्चा सबके नाम कऽ देलकै। आब ठीक छै, ओकरो बच्चाके गुजारा भइए जेतै। अरे नहि भऽ पेतै गुजारा, 15टा बच्चा छै। 15टा, 15टा बच्चा बेटा, ओहि जमानामे एनाही होइ छलै। काम काज तऽ रहै नहि छलै आ घरमे बिजली कम रहै छलै तऽ। लेकिन लहसुन मामा बहुते मेहनती छलै। हँ, से तऽ देखाइ छै। 15टा बच्चा कऽ गेलै बुढ़बा, सोहारी खाइ छलै आ जड़ी बुट्टी। की सोचै छी? किछु नहि, किछु नहि, किछु नहि, किछु नहि। मामी केना छै आब? ओ बेचारी तऽ दोसरे बच्चाके बाद गुजरि गेलै, आओर बाँकीके 13टा बच्चा दोसर आ तेसर बीबी सब। ई बुढ़बा प्ले बॉय सेहो छलै। बाह रे लहसन मामा, बाह। अरे मने मने की बड़बड़ाइ छी? किछु नहि, किछु नहि, किछु नहि। पापा धन्यवाद, अहाँ एते मेहनती नहि छियै। लहसुन मामा के हमर आवाज बहुते पसंद छलै। अरे। हमरा से रोज गाना सुनै छलै, लेकिन आइ हमर कनि कनि के गला बैस गेलै। हम केना गेबै गे माय, गे माय? भैया, ई गाबि दै छौ ने। बुआ, एगो गाना गाबि दीही अपन लहसुन मामा लेल अपना मम्मी दिससँ। गुनगुनाबै के बजा तू छा, मुस्कुराबै के बजा तू छा, लहसुन मामा रे, मामा रे, मामा रे, लहसुन मामा रे। ओ रे बुढ़बा, तू ओतै रुकि जो, भऽ सकै तऽ 15 पर थमि जो, लहसुन मामा रे, मामा रे, मामा। की बाजै छी तू? गलती, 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 गलती। की बाजै छी रे छौड़ा?